अपने लोकनिसँ हम अपन अनुभव शेयर कऽ रहल छी। देखियौ, आदमी एक दोसरसँ बात करै छै सएह नहि होइ छै, आदमी अपना आपसँ सेहो बात करै छै। कहब केना तऽ दिमागमे जे सोचैत रहै छियै तरह तरहके बात, ओ की भेलै? अपना आपसँ बात केनाइ भेलै। तऽ एहि बातके नोटिस करैत रही, जखन अपना आपसँ बात करी तऽ हमेशा पॉजिटिव सोच राखी। निगेटिव दिमागमे आबय तऽ ओकरा साइड करी, पॉजिटिव पर जाइ। पॉजिटिव की होइ छै? तऽ अहाँके सकारात्मक सोच अहाँके मजबूत बनायत, अन्दरसँ सहनशील बनायत। ओहिसँ की हैत कि अहाँ सफलताके तरफ जायब। अगर अहाँ कतबो अथी निम्न कैटेगरी पर छी तऽ अहाँ ऊँचे जायब, नीच नहि भऽ सकै छी। लेकिन जिनकामे सहनशीलता नहि छनि, नकारात्मक सोच छनि जिन, ओ आदमी कतबो किछु करतथि तऽ ओ मतलब हुनका बड्डो धन सम्पत्ति किया नहि रहनि, लेकिन ओ बड्ड कमजोर हेताह। हुनकर ओ कनिकबोमे तिलमिला जाइत हेताह। ताहि दुआरे से हमेशा सकारात्मक सोच राखऽके चाही, पॉजिटिव थिंकिंग राखऽके चाही, निगेटिव थिंकिंगके साइड कऽ देबऽके चाही। आ पॉजिटिव थिंकिंग हमरा विचारसँ तऽ सहनशीलता आओर सफलता दुनूके जननी अछि। ताहि दुआरे से हमेशा पॉजिटिव सोच, सकारात्मक सोच राखी। अपने सबके हमर विचार केहन लागल, हमर सोच केहन लागल, से कमेंटमे जरूर लिखी।